जल सजल छौरी गे मालिनी आगे रो दलेलना मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे आरो दिलेलना मालिनिया छौरी गोदी के बालकवा गे आरो दिलेलना। आहा आइ चला आइ की बकारा देलको का बकारा रहै छै सब बढ़िया या गुरुजी। ओ बढ़िया छै। हाँ। ए जब तक पैसा नहीं देते तब तक नहीं एते कल्याण। दाय के दाय, बियाह में जे जेबै तऽ बियाह दिना हम ई लहंगा पहिरबै। हमर भैया फोन केने छलै कि दाय गे तैयार रही है, तोहर सहेली के बियाह छौ। तऽ अपन सहेली के बियाह में हम केना के नहि जेबै? नहि जे जेबै तऽ छोरी मुँह कान फुला लेतै। तऽ ताहि दुआरे बियाह दिना ओ लहंगा पहिरबै आ मटकोर दिना पीला वाला लहंगा है से पहिरबै आ तब जेबै मटकोर में तऽ खूब कऽ नचबै हम, डीजे पर में खूब कऽ नचबै सबके साथे। गे दैया के दैया, घर वाला से 2-4 हजार रुपया मांगि लेबै। सबटा कपड़ा हम बेचिए के बैग में धऽ लै छी। शादी बियाह पर या सब होतै, घरे घरे कपड़ा चेंज करबै ना, थोड़े ने एक काटा कपड़ा पहिर के खाली रहबै। भैया क्या सबके देखेबै? हाय। ये पपी आबि गेल। हाँ, ए गोर लगै छी। निकल निकल, अखन तक तैयार नहीं भेली? हाँ बस भैया 2 मिनट मात्र रुक जा। ओ हाँ। हम कहले तू तैयार भेल होबी का, जल्दी जेबे हम लऽ के चलि एबै, तू अभी तक साने माट में लागल। बैठा ना कनी, ताबे तू 2 मिनट बैठा आ हम कथी कही कपड़ा पैक कर ले छियै आ तोहर पाहुने तऽ नहि ई तऽ हुनका से पैसा मांगि लेबै। हाँ। बैसबो नहीं, चल ना जल्दी। अच्छा बस, हाँ भैया। ले तो सब कतऽ से कतऽ चलि गेल होती का। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, बस भऽ गेलै कपड़ा पैकिंग हमर शादी बियाह में। कहाँ गेलियै? हाँ। अरे खाना पीना भेल जलीला? लेवानो चलि एलै। भैया ले मैंने देख लिया। ओ साला साहेब। हाँ हाँ। अचानक आबि गेलियै? अचानक एलियै यो, हमरा दियाद में बियाह है कन, बुझलियै? हाँ। तऽ हमरा बहिन के निमंत्रण देलकै हन। बुझक बुझक यौ, अहाँके दिमाग खराब भऽ गेल अहाँके? अय्यो। आँय? हमर बात नहीं करिए, हमर पहले कहू। हमरा ना हमरा 35 37 3700 रुपया दऽ दिअ। हाँ। बाप कमा के धरा लोगे? कियाकि 1000 का सोमवार पर में जयमाला पर में कन्या के बर के 1000 के देबै, 2000 भऽ गेलै आ 1500 1700 हमरा खर्चा दऽ दिअ। तू जे जे कभी हम से से करबो गे, से से करबो? हम आँय? जाइ छै अपन सहेली के बियाह में। भाग जा से सहेली के विवाह में अन्य के फन्ने आ चिन्ने के। आँय आँय, अहाँ बता छी कि आदमी छी कि जानवर छियो? आँय? अयो शादी बियाह है तऽ शादी बियाह में नहीं जेतै? आँय? भरि गांव के विवाह के यहाँ ठीका लेन छै का? भरि गाँव के दियाद में है, ओहो के कट्टा दियाद है के पता होय के चाही। तऽ दियाद में है तऽ हमर ससुर फोन करतै, सास हमरा फोन करतै जे नमहान अबियौ, नौता दऽ रहल छी। हमरा कहलकै कोइ? आँय, आइ काल्हि नौता हाँ। देलकै का? हम कहलिए रे, हम हम जेबै। फोन केने रहिए। हाँ। बहिन के फोन केने रहिए, कहने तब हम तैयार गाड़ी लऽ के भेलियै हम जेबै तऽ जेबै बियाह में। तऽ जेबही तऽ जो खाली हाथ दल दल कल जो। कैला पैसा एकटा लाओ ना। पाइ नहि मिलतौ। पैसा लाओ ना। फेटक, फेटक, फेटक। अरे पैसा लाओ। ओ पैसा लाओ ढेका में से खोल के। गे मौगी के, पगला गेलियै तू, पगला गेलियै। पैसा तू पहिले। अखनी हम 35 रुपया कहाँ से लेबै गे, कहाँ से अरे लेबै? दियो ना लेमन, पाई दियो ना। यौ लेमहा। ओ भैया रोहिन कल पैसा कंजूस अखनी मत जे पूछे। कहबै अहाँ जे माटी कोरू के अंगना में तऽ हम करबै अपना मन से? आँय? दूर बे, केहन कंजर हो मक्खी चूस हो गे? आँय, एहन मक्खी इंसान हम चूसा कहियो छी देखली? हम क्या अरे रहबै? पाई दियो ना, सामान सबसे तऽ नहीं निकलतै। हम एकटा पाइ कहियो नहि देबै। बहिन के लऽ जाके तऽ लऽ जाउ आ जाके ओकरा बियाह देखबियौ। बुझियौ तऽ नौता कथी से पुरतै, गोर लगाय कथी से? तऽ चुमान होतै, गोर लगाय होतै, मुँह देखाय होतै, आशीर्वाद देतै, उ कतऽ से रुपया लेतै? तकर ठीका हम लेने छियै? हम कहलियै ओकरा जल नौता जल? आँय, हम कहलियै हन? दिया ना। जखनी मन तखनी चलो भाई, मोटरसाइकिल उठा के चल गए बहिन। भैया, फनमा की के छठिया करियै? है तऽ फनमा के विवाह है। दूर बे। छल छल कर एक नंबर के मक्खी चूस हो, बुझली? हम एकटा पाइ एना रुपया नहीं देतौ। कहे ना, सीधा अंगुरी से घी नहीं निकले तो अंगुरी टेढ़ा करे पड़ी। मतलब? हमरा पास एक नौटंकी बाज आदमी है, बुझली? नौटंकी बा? हाँ, उ तोरे नौटंकी में करे है। नौटंकी कहाँ करबाबे के है? अरे नौटंकी नहीं करबाबे के है, तू भूत खेला के नाटक कर, बुझली? आ ओकरा ओझा बना के लेबे आ उ ओना नहीं देतो पैसा तऽ ओ तोरा दऽ देतो पैसा। ओना तू भूत खेला के नाटक करबिही आ बस ओझा सबके बजा के लेबे, ओ कते खर्चा लगतै एते रुपैआ, बस ऑटोमेटिक ओ निकलि के दऽ देतौ। अरे वाह, बड़ नीक आइडिया है। हाँ। सही कहला, एहने करबै आब हम। हाँ। बुझियौ। ठीक है, अहाँ नहीं ना जाए देबै हमरा। हाँ। बहिन के नहीं ना जाए देबै। हम नहीं जा देबै। हाँ तऽ ठीक है, हम जाइ छियै। हम्म। जाइ छियै, बुझलियै? लऽ जाए है तऽ लऽ जइयौ। हम नहि लऽ जेबै, जाइ छियै। अपना मन से चलते तऽ एकटा पैसा पागल छी के पागल छी अंगना से निकल जा चुपचाप निकल जाओ अंगना से जाइ छी हम हां बुझलियै? जाओ ना क्या बेर कहू अहाँके यौ क्या बेर कहू काबिल बनै है मौगी काबिल बनै है फना मियाँ के बियाह है चिना मियाँ के मटकोर है पाइ दिया हमरा ए तऽ बाप कमा के पाइ धऽ गेल पाइ अरे तोरी में बुझक खामो खा जे मौगी के हम बात कहि देलियै आ रुसि फूलि कऽ सुति रहलै आब खाना हम केकरा से मांगियै का आइ देखै छी देखै छियै पोल्हा कऽ ये चरापट्टी वाली ये चरापट्टी वाली देखियो देखियो मौगी जे घट जे लदने है से घट जे लदने है ये हमरा खाना दूना निकालि कऽ अरे तोरी ओझा मुर्गी का झट लागि गेलै ओझा हे भूत धऽ लेलकै भूत धऽ लेलकै हमरा मौगी के हाय हाय के छी अहाँ छोड़ि दियौ हमरा बौके बौके छोड़ि दियौ छोड़ि दियौ की बिगाड़लक हन हमर बौ बाप रे बुझाए हमरे खा जात मौगी हमरे खा जात बुझियौ की भऽ गेलै बुझाए हट लागि गेलै हन हट लागि गेलै गेदा के हमर मोबाइल छूट गेलै देखे देखी देखी कथी अहाँ दाइ दाइ कहै छै कथी कथी कहै छै आँय कथी धरा देली अहाँ अपना बहिन के अरे तोरी बहिन हमरा बहिन के की भऽ गेलै बुझाए भूत धऽ देलकै का आँय बाप रे बाप मार दियौ हमरा बहिन के मार दियौ भूत प्रेत लगा दियौ देह पर बाप रे बाप। जब मर जेतै ने यौ तऽ हम ही धरा देली अहाँके बहिन के धलकै अहाँ धरलियन जब कहली कि हमरा यहाँ जाय दियौ बियाह है गंदियान में तो जाय नहीं दिलियै भूत लगा देलियै ने अखने ने यहाँ गेलियै हँ आँय आ गेलियै ने चते के धऽ लेलकै भूत धरा देले हम मारे ला चाहै छियै यौ साला साहब साला साहब भूत तऽ धऽ लेलकै लेकिन आब ई छूटतै केना छूटतै केना ओझा के बजाबे पड़तै हमरा जानकारी में एकटा ओझा है बहुत नामी गामी धामी है हाँ हाय हाय हाँ तोते भूत के ठीक कऽ दे बजा के लाबू बजा के ठीक लाबू है तऽ एते रहो हम बजेने आबै छी ठीक है हे भगवान हे भगवान हमरा बाप के तू एते भूत छूट जाइ है भूत ओते भूत छूट जाइ है का बुझा की बिगाड़ लकै भूत के ओए धोचिया निम धनिया भूत के की बिगाड़ लकै हमरा बाप के धो लेलकै का जेना जेना समझा देली हन हाँ, हाँ। तेनाहिते तेनाहिते करब बुझलियै अरे एकदम तनहिते तनहिते आ पैसा करबै कसिया के लेब अरे यहाँ सोहर उठ चल बाप रे बाप या लिवा ना खेले बाबा! गे, सुथानी बाबा! ना खेले गे बाबा! सुथानी ना खेले गे घर घुसनी देवी बाबू तू ता बाबा हमरा खेले नीक जकाँ हमरा बाप के देख लियौ गे घर घुसनी अचानक भूत ए ए ए ए ए ए हाय, बाबा बाबा बचाओ बाबा बचाओ से देखेला तू ता जोगिन से देखेला गे जोगिन से देखे लागे घर घुसनी आता बैठ, देवी आता बैठियो, तोरा आता बैठियो। ओझा कर तो सोझा गे घर घुसनी देवी भूत के की बिगाड़ लकै क्या तंतरिया क्या मंतरिया कत्ता छुपल छ गाछ छिछनरिया आए पहाड़ शहर के झटक फटक के आबि जो आए चौपर बड़ा चौपर बड़ा अब पकड़ा दे अब के तो ये आए कारनी के तू किया परेशान कर रहल छी आ हा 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 आए दुखियारी के किया परेशान कर छी देखियौ, पकड़ा दे बियाह के पकड़ा दे की कहली की कहली अकरा मार के लो देबे मार के लऽ जेतै हमरा बाप ए बौआ हम कोन बौ लेबै यौ ओझा जी ए कोन बौ लेबै ए तू तो बहुत बड़का गलती केले आय तोरा घर में देवी देवता छौ भड़कल हाँ। उहे तोरा पठा रहल छौ ओतऽ कदम गाछ तर से हाँ। बकारा दऽ रहल छौ हाँ। कि एकरा मारि के लऽ जेतौ ए कदम गाछ ना नहीं बाबा ओहि देवी देवता के मना लियौ जान हमर बचाओ बहू के के नहीं की एतऽ से करऽ बियाह पड़तै, देबै कथी डिमांड है से कहियौ। ए बौआ डिमांड तऽ इएह छौ हाँ। ओकरा से पूछबो तकर बादे बतेबो पूछू पूछू जल्दी पूछू ए पूछियौ गे पूछियौ की छिछनरिया। डिमांड है से गे बता की डिमांड छौ तोहर आज जा चुहर आहा ए ला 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 बाबा कदम पर कहाँ दे कदम पर पर कहाँ कुछो देख अरे रहलियै हन? कदम पेड़ के नीचा देख ली नीचा में ए है। माइट खुना रहल छौ खदा में गाड़े के लिए अरे बा अरे एकरा मार के लजे तो प्राण होते गाय खदो पर आ रहले हम आहा। जड़ के नहीं, कदम पर के निकाली। नहीं, नीचा में की तोर मांग छौ आ 5100 रुपया आहा आए बाबा 5100 हे बाबा हे रुपया कुछ कम करा दियो आए अरे 2500 5100 रुपया। वाली मर जेतै तब रान मसुआ मर जाए विधवा भऽ जाए। हाँ हाँ हाँ, देबै हम, देबै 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 5100 रुपया। जल्दी दियौ, जल्दी दियौ। आए चला आए, अपने से देख देख अपने से। देखियौ। ए थाउ सरका देबै। आए चौपाई बड़ा। तुलसी जाला साजाला छौरी गे मालिनी आ गया रो लेला ना मालिनिया चौरी गोदी के बालकवा गे आरो दिले लेना। मालिनिया चौरी गोदी के बालकवा गे आरो दिले लेना। आहा आय चला आय, की बकारा दे को? पकारा रे छै सब बढ़िया या गुरुजी। ओ बढ़िया छै। हाँ। ए जब तक पैसा नहीं देते तब तक नहीं एते कल्याण। तब तक किछ नहीं होगा। बाबा, लऽ के एलहुँ, लऽ के एलहुँ पैसा। ए कल्याण करे के छौ अपना परिवार के तो पैसा राख। 5100 रुपया लिया लिया। आए। 5100 रुपया। ए बउआ, हमरा बहू के कल्याण कऽ दियौ। ए तू चल जो भिंडी बाड़ी। अब भिंडी बाड़ी में एगो ढेपा उठे है। हाँ। आ उ ढेपा एकदम बिज्जू गाछ पर मारी है। हाँ। आ ओइ मका जतेक माटि तोरा गिरतो, हाँ। उ सब समेट के ए तू कागज में मोड़ ली है। हाँ। ए ओकरा रात दिन तू अपना देह में शरीर में लगई है। ए बउआ, सब कल्याण भ जेतो। बाबा, धेने है भूत हमरा बहू के, आ हम किया भूत लगेबै का? अरे अहाँ जाउ ने, जे कह बाबा से ए करियौ ने। बउआ, जे कहैया से करऽ पड़तै। प्यार में घाव छै रहै छै ना। हाँ हाँ। आ मुंह में दवाई खाइ छै तऽ प्यार के घाव ठीक भऽ जाइ छै ना। हाँ, ठीक भऽ जाइ है, भऽ जाइ छै। तनैते तू ओकर सैं छी। जी। अगर तू भेबूत लगेबी तऽ तोहर कनिया ठीक भऽ जेतौ। अच्छा, ठीक है, ठीक है, हम जाइ छी। जाउ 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 अहाँ। जाइ छी। अगर एगो बात सुन ले। आँय। अगर बिज्जू गाछ छोड़ के मालदा गाछ पर ले जेतो, कलकतिया गाछ पर ले जेतो, तो उनटे तोरा ओते बजाय के एकदम जान ल लेतो तोरो आ तोरा कनियो के। तऽ बिज्जू गाछ मात्र फेकबै ना? बिज्जुए गाछ पर। ठीक है। अगर ओहि में से आम गिर पड़तो, हाँ। तो वही आम के की करिया, गाय में हंसोत के आ तू खा जइहा। जो चोभा गाय मार पर के। हंसत का? हाँ। निहुँच के। से किया, से किया? ए बउआ, किया तो अछूत होई है कनकैन। ओ। बुझली ही भूत पड़े तो तू का चीज नहीं खाइला चाहतो, बुझले? ठीक है, ठीक है का। जो। ठीक है, जेना जे अहाँ करे तेना हम करबै। हाँ, जाउ जाउ। जाइ छी। जा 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 धा। भैया। हाँ। गर्दन दुखा गेल। गर्दन दुखेले तऽ दुखेले, 5100 रुपया तऽ मिले ना। देखले मक्खी चूस के ना निकाला पे रुपया। जल्दी ले, जल्दी ले रुपया। हाय। पैसा। एमे हमरो बात भेल। खसुआ बाबा। हाय। ला ना, दै छी तोरा। हाय, एते बात। अरे दही है यहाँ। मंगला। के घबरा छी? अरे हमरा कखन देबे? 50 50 गो रुपया दऽ दियौ। हाँ हाँ, 50 50 को कर रहे हैं। अरे 50 को से की हेतै? ला। 50 को अरे के क्या एक होगा? जग के तारियो के दाम नहीं हमरा भेलो। बियाह में जाय के हत्या धोर नाटक अरे लियते। शादी बियाह में जाय के है, बुझबे नहीं करब। हाँ। 50 गो कम से कम और दी। कक्को सौ तो दीजिए। नहीं। अरे एक जग तारियो जे पीबै त 100 रुपया मांगे है। बाबा, तऽ दुनू के मिला के 100 भऽ गेलै। नहीं, एक जग से अरे नहीं मोन एक भरै जग छै। हम पीबै, एक जग ई 50 पीतै। 50 गो रुपया और दऽ दियौ। ला, दुनू के 250 रुपया बस बाँटि बस लिअ। बस, बहुत। भऽ गेलै। ठीक कल जाय हो जाय। ठीक है, जाओ। जा। चलै छौ बौआ। हाँ। कोनो और काज हेतौ तऽ हमरा कहिया। एकदम एकदम एकदम। चलै छी। भैया, सही में एकरे कहावत कहे दिमाग। हाँ, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली से बस थोड़ा सा टेढ़ा कर दे तो घी बस। अपने आप निकल जाए। मर्दवा से सीधे मुंह से पैसा मंगा ले कि दाम जबे बियाह में तो नहीं दिलकै, अब ले लिए ना पैसा के नहीं तो के कोनो बहाने, एकरे कहे चल, बैग ले, दिमाग। चल चल चल, चल बैग ले। चल अब चल।